देखै छियै मेघ लगल छै, छाता भने लए लेलियै यऽ। आ देखै छियै ककरो कोइ नहि। आब जे छै से चुगली कतऽ लागल जेतै? हाँ या अरे राजू, हे रे, अरे राजू, हे रे। काट भेल हो। बाप रे बाप, हे रे, की ने की भए गेलै रे? काट भेल हो। ओ तोरा राधा का। हमरा लाधा को? हाँ। काट मार गेल हो। अरे राजू, काट भेल हे हो। रे, सुन सुन ने कहै छौ। चूल्हे में से खाट पड़ले हो। चूल्ही में से कहाँ लोग खोजै छै? तब काट भेल, बड़ा प्रेशर है भए गेल हो। हमरा जाल पते तोरा हम तोर बात आब नहीं सुनबा, हमरा जा आब। हाँ, एकर दिमाग हैंग भए गेलै। यह हैंग करे खातिर तऽ रामलाल खोजै छलै आदमी को, आब हैंग होइत रह। पुरबा बहै छै, बहै छै। राधा रुक जा, हम आबि रहल छी की। पछिया बहै छै, रतियो के नींद नै अबैया। आख बा, हमरा राधा के की भए गेल? कनिया मोन परैया, कनिया मोन परैया। कह तऽ अखने कनिया जे रहिते तऽ हमरा घास काटे ला आबऽ पड़ती हन? आख बा, राधा हम लोग जा आबै छियै हम। चलि गेल नहिरा, एक महीना से नहिरा में यऽ। बाप के दुहार छोड़े ओकरा मने नहि छै एको रति। हमरा पर ध्यान छै ओकरा कि केना घर वाला हेतै? हमरा राधा के, हमरा राधा के मिल के उठ गेल। ए छोड़ा ले, तू लास्ट में बैठा थी, खराब लोग ना था ना। तू देखते हम देखते थे, तू लास्ट में बैठल थी, मुलिए घुमा देबो, खराब लोग ना था। आँखि में रतनी धने छौ, देखे नहि छलियै रास्ता पर हम घास काटै छी? हमरा हमरा लाधा के मिल गई उठ गेल थे, ओना हम दौड़ले दौड़ले जाय छली, तू पेला में बैठल रही खाली। तोरो मिल के उठ गेल छौ, तोरो मिल के उठ गेल छौ, धड़फड़ाइत धड़फड़ाइत गिरली देह पर, कते चोट लागि गेल। हम ले मिल के उठल, तोरा मिल के उठल छले, पेला में तू छली, हम छली, खराब लोग ना था। आज पर जना जे दौड़ली से देखे नहि दौड़ल छौ तोरा? हम तो अपन सुल में जाय छली, ओटा ताकत ताकत न, तू तो नीचा में कचरा बैठल छली तबला। हम तऽ अपना सुर में घास काटे छलियै, अपना कनिया के याद करै छलियै। अखनो लाधा के सिवा कुछो न देखा पड़े छै। चोट हमरा लगले न, हैं? तो हम अखनो हम लाला नहीं करबा की हमरा लाधा के बलि जुलुम भए गेल छै, हमरा जान जाके। राधा के जुलुम भेल छौ, तो हमरा चोट किया लगली? तू खराब लोग बेसी बुझै छी तू, हमरा लाधा लग अखनो जान जाके। बड़ी आज कपार लोग चल केते जोर से गिरले, देह पर पूरा कहुनियो फूटि गेल हन। पता नहीं जल मले धरफड़ा छलै की छलै, केना कपार में सटि गेलै। कते बेर भऽ गेलै ने, खेतमे गरमा काटैत होतै आ खानो लऽ कऽ नहि गेल छै। ओकरा तऽ भूखे लागल, भूखसँ तऽ फुच फुच करैत। अभी करि लै छियै, तब लऽ कऽ चलि जेबै खेतमे खाना। कथू कथी करू, सब तऽ अपने करऽ पड़ै छै। लेट भइए जाइ छै, कतबो करै छी, सबेरे करबै तऽ कथी कथी होतै। भूत भूत आयल गो, भूत। तू लाधा छे या? पागल भऽ गेल छियै? हम छियै। हम तऽ काले भूत चल आयल गो। खुसै खुसै गेलियै की आँय? ना, हमरा कहलकै के लाधा के मर गेल ना, तब हम कहलियै मर गेल तऽ भूत छै कि साथे में लाधा छै गो। आइ यै, क्यों कहलक मर गई हैं? जिंदे हमर ठार छै, हमरा जिंदे हमरा के मारि देलकै। राम लाल भैया कहलकै ना, तब हमरा डर भए गेल छल। हम खैते पैते दौड़ले जाइ छलहुँ वहाँ लग गो बाप गो। जम्मा जो केहन बजार खसुआ है, जिंदे में हमरा मार, ओकरा हम कथी कह देली से हमरा कहल के उ हमरा हम हमरा कहलियै खाँचे में भूत हो चलि गेल, लेकिन हाँ लाधा छै बाप। जे हम ही छियै, ये नहीं मरल छी, काम करै छियै। ये मरते ओकरे कनिया, ओकर खाल, ओकर खानदान, ओकर सात पुष्टा, बुझली कि नहीं? है कर थोड़ा हम देखा छी किनका। हमरा कहलकै न डर से हमरा तऽ पलान उड़ि गेल छलै। पलान झोर पलान। कथी लए परान उड़े? की भेलै रे? आइ ये, एगो बात कहू। यार देखै छियै दिमाग काम करे थोड़ा कनी हवे ये। आ तोरा दिमाग छा? की भेलो? हम जिंदे छी के छियै, चाहे मार देले, कथी हमरा से दुश्मनी हवा से? के? जे कहला हमर घर के मरि गेलै बोला कनिया। हम से कहलियै? हम से तऽ तू कहलियै? नहि अरे! कहला हो। तोरा कहलियै तोहर राधा कहते छै कि अपने कहै छै मरि गेलै। कहै छै, कहै कथी छै। भए गेलै? लकवा छुबि लेल कि अपने कहै ई छै? कहै छै कि हेले तोहर लाधा मर गेल कहै छै। से कहलियै हे? की कहलियै मरि गेलै से कहलियै? तऽ तू तेना बला कहै छला न। ई तऽ हबे करे नंबर के। हाँ, एक नंबर के बियाह कह दिए, कनी नीक घर वाला से कह देले ने। अखनी तारीख पेंट में मुतैया अकले रहा बकले रहा अपना बड़ निमन छियै वहाँ के मुंह बड़ा ना त मुंह ज्ञान लाग हम की कहलिए मर गेलै तोर राधा मर गेलै हम से कहलिए कहि के बोरिया के माथा पर हाथ दे के हे कल हाथ देतै देतै के मुड़ी पर हाथ बुझली अरे के साँच बात आ झूठ बात अखनिए पकड़ा के कहि के कनिया के हाथ पर मुड़ी पर हाथ दे के त तू लाधा लाधा नहीं करे छला अबे राधा राधा कहलिए तो राधा ने एला धान काटे ले से कहलिए कि कहलिए राधा मर गेलै दे दे धा माथा पर हाथ दे दे हे तब जा खने हवा अबे ले ले भूल गेल हवे ना सुनो यै पूरा बात सुनबे नहीं करली बात करे छै जहिना घर वाला बकलेल तहिना बहरियो बकलेल ढेमी एमनी हमरा का। बकलेल नहीं कहै छी हम हे हमरा बड़ बड़ सुंदर है का खराब लोग ना थर क्यों मूर्ख भा गई ई थे न थाना बदला बदले ना हमरा त जे सालत भए गेलै जे मान हुल गेल सोचे कहते तोहर लाधा त हम कहली गो बाप हमरा लाधा के की भए गेल नहीं भए गेल यहाँ गोला के मुंह वाला न थन कना के कहल के हमर बोल या मर गेलै न हटा ने दिमाग खावे पे लेकिन अपना आए कोई कुछ करे तो पतिया देबे नहीं पूरा बात सुनबो नहीं करै छै उड़ो लगे छै आसमान में लाधा मर गेल बाप बज्जर खसुआ नहीं तन केना के कहके दोसर के बात सुन के ना होइ छै से कहू त पूरा बात बुझै नहीं छै उड़ो लगे छै आसमान में आए आइ तक देखो टुकली पे फीता कीन के देबे नहीं करली आ राधा मर गेल त बड़ चिंता भऽ गेल तोरा नहीं कोनो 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 काम के ढंग के नहीं ये कहत कोन एकरा त कोनो एहन आदमी के मारे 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 बाप आब नहीं बोलबै ना आब नीक से सुनबै ना तब कहै छै लाल बन कहै छै कुटी सानी लगा दे मार के आ जल खै लऽ के देबै ताले ओकर करना में देखी ना बाहू ना चलू ना ओतऽ बाहर छै देखी ना एतऽ छै ये एतऽ छै ओतऽ खैने छी ओतऽ चलू ना ओतऽ हम खाली दिमाग खराब कर कर खाली भेलै बान्हू ना कोनो काम ढंग से नहीं होई हे भगवान धरू चल छे छो लाग गेलै न एगो बोझा उठबे नहीं करिया पहला उठाबै तिलको ना लेकिन हैं जाओ ने हम अपने में रहते एगो काम तऽ ढंग से होय नहीं है आ राधा के एकटा तिरपिट भऽ गेल मरि गेल राधा खोजने फिरै छै हमरा तब बोझे गल मुलिया भए गेल छै न बताओ ओकर बोझा नहि उठे कि ना मौगी है कि मरद है के भए गेल या धकले छै केना हम गिर पड़बै